हर हर महादेव, हर हर महादेव। कहू, की हाल समाचार छै अहाँ सबके? हमरा खुश देख रहल छी अहाँ सब? बहुत खुश देखै छी। बाते किछु छै एहन, बुझलियै? 4 दिनसँ हमर पतिदेव बाहर छथिन, बाहर बाहर गेल छथिन। हँ, तऽ आइ फोन करै छथिन। धुर तोरी छलाके, फोन तऽ रोजे करै छथिन, फोन रोजे करै छथिन, लेकिन आइ कहै छथिन की, कहै छथिन जे आइ अहाँ लागैए हमरा बड्ड याद कऽ रहल छी। हम कहलियै, से की बात भेलै यौ? अहाँ भविष्यवाणी करै छियै कि अहाँ अन्तर्यामी छियै, से कहू तऽ। तऽ कहै छथिन, तोरी झलामे, कहै छथिन कि नहि हम भविष्यवाणी करै छी आ नहि हम अन्तर्यामी छी, लेकिन जे छी हम अहाँके बुझि रहल छी कि आइ हमरा याद बहुत कऽ रहल छी। हम कहलियै, कहू ने, कहियौ तऽ, केना अहाँ बुझलहुँ से कहियौ। तऽ कहै छथिन कि हमरा आइ हिचकी भऽ रहल हन भोरेसँ, हिचकी भऽ रहल हन भोरेसँ। कहलियै, हिचकी भऽ रहल हन? हिचकी तेँ अहाँ बुझलियै याद करै छी हम? दूर यार सब। अच्छा कहियौ अहाँ सब कि एते आसान छै याद केनाइ? आँय, जो आसान रहतै रह एते याद केनाइ, तऽ की हम 12वीं फेले रहतहुँ रह, से कहियौ तऽ।